तोइयो पर देबै हमर खाली बहु नहि देख ले। बाप रे, जते बद खोइ करै छी मोबाइलमे देख जे लैया तऽ 2 दिन तक अन्न पानि बंद रहैया। हाँ, तऽ ओ जे बौका जे रहै तऽ मलकाइन जे हाक देलकै रे बौका, बौका के भेलै करिते आगूमे एलै, कहलकै चलि जाओ सोगरथा दोकान पर आ 5 0 1 माने 501 साबुन लेने आ। हौ बाबू, बौक बता कान से बहिर रहे, ओकरा इशारा में बुझलकै, उ चुपचाप रहि गेलखिन। ओ चलि गेलै बौका सोगरथा दोकान पर। सोगरथा भोरे भोरे दोकान खोलि के बैसले रही तऽ बौका चुमलै। कहलकै बौका की लेबै? तऽ बौका कहै छै आ रे ई कोन नवका सामान एलै रौ? रे कथी लेबै? ये करै जे खून कऽ देबो, कथी लेबै से बात ना। तऽ कहै छै बगल में रजुआ रहे नौकरवा झाड़ू लगबे। कहलकै रे रजुआ, एहि सार के बात के कान ही दे बौका कथी मंगै छै से। बौका के बात के काने लेल गेलै रजुआ, रे भाई तू कथी लेबही? खून तऽ कऽ देतौ सोगरथा, बड़ पिनका छै, कथी लेबही से हाय हाय कही आ सामान ले जो। ओकरो कहै छै ओ बाबू। कहलकै मालिक, कहलकै हाँ। कहलकै बुझै छी बौका कथी मंगैया से? कहलकै भाई बुझतियै तऽ तोरे से पुछतियौ। कहलकै ई कहैया 5, बौका कहैया 5 माने कहैया 5 गो जे घर में पोसने छी। कहिया बाप रे एक पर एक, कहिया ओहिमे से एगो दऽ नहि दिअ। बाप रे, ओकरा इलाज जे केलकै से ओकर था मारि फटे मुँह के नकवासा चेंज कऽ देलकै। एगो हमर दोस्त रहे, तो बच्चा में हम सब तार के छज्जा के बनबिए बैट, ट्यूब के चढ़ा चढ़ा गेंद, आ ओहिमे हेड टेल नहीं होय, ओहिमे खिपटा लऽ कऽ होय। बच्चा में सब गोटे के नहीं होबे, ओहिमे ओहिमे रहे ऊँचका लेबे कि गहीरका। तऽ पिटुआ हकलाय तऽ कहिए रे पिटुआ भाई बजी है, तऽ कहे फेंकना। औ बाबू, जखने फेंकी एतै कही वएह जाओ भाई खसि पड़लै तब कहै छै तऽ वएह। औ बाबू, एक दिन दिल्ली में रहिए, दिल्ली में फरीदाबाद में विद्यापति समारोह में रहिए, तो छड़ा फटक चियार के ओहिमे से अयलै दोस्त हम रे पिटुआ रे भाई बौका तो कथा रे दोस्त, हम तो गंजी फैक्ट्री में नौकरी में लागि गेलै दोस्त। हाँ तू तऽ भाई गवैया बनि गेलै। हम कहलियै हाँ, तऽ हम तऽ गवैया बनि गेलियै। आओर की कहै छै तोरा देखै छियौ नेता सब संगे फोटो खिचबै, हमरो नौकरी लगा ने दे। हम कहलियै भाई तू कथी में नौकरी लगबही? तऽ किया रेलवे में। हम कहलियै भाई रेलवे में पेटमैन के काज करबही? कहलकै नहीं रे। हम कहलियै भाई कथी करबही? तू जे कहै करै छी सएह करबै। हम कहलियै भाई रेलवे में अनाउंसिंग करबही? तऽ हाँ। हम कहलियै भाई 2 लाइन दै छौ बाजऽ लेल, कनि बाजि के बौका सुना। हम कहलिए बोलिए रात्रिगण कृपया ध्यान दे, गाड़ी संख्या 2 475 डीएमओ सवारी गाड़ी इतने बज के इतने प्लेटफॉर्म पर आ रही है। वो बौका कहै छै आ रही है। हम कहलिए वही गोर लगै छौ तोरा, वही जे ट्रेन लेट रहतै ओकरा रद्दे करवा देबही, वही गोर लगै छियौ। अहिना एगो हमर कलाकार छै, हमरा लोहा जाय के रहे रहिका में। कहलिए अरविंद कहा गेलै। हम कहलिए यौ कनि पुछियौ तऽ लोहा जेबै। एगो काका के पुछलकै, कहलकै यौ बूढ़ा तो बौका कतऽ जायब, कोन गाँव जायब? तऽ कहलकै यौ कहलकै चलि गेलै। हम कहलियै लोहा पुछलियै? तऽ कहै छै सार भागि गेल। हम कहलियै हाँ लोहा पुछबै तब ने। हाँ तऽ कहै करै छी तब तक तऽ लोहा हम चलि जायब, गोर लगै छी। एक बेर नीक लागल तऽ एक बेर झमटगर थपड़ी हेबाक चाही। आउ हंसी मजाक होइत रहतै। चलै छी जाहि माहौल बनल ओहि माहौल के पुनः अपना सबके बीच ताजा।